चलि गेलै तऽ कहलखिन कि घरवालीके ये कोदारि कतऽके रखलहुँ आ तऽ किया ओसरेपर कोठीके दोगमे छी आ तऽ ये बाड़ीमे जे ओतेक गाड़ने छी से तऽ चोर सब कोड़ि लेत दू कट्ठा बाड़ी हुनकर छलनि हुनका तऽ बाड़ी तमेबाक छलनि आ तऽ ए चोर सुनैए रहऽ दियौ आब ओतेक ओ उठल चोर सब सुनिते रहए हाँय हाँय कऽ दुनू कट्ठा बाड़ीके तामि लेलक कतहु किछु नहि कहलकै एह ई गोनू बाबू ठकि लेलथि हुनका बाड़ी तमेबाक छलनि बड़ बढ़िआँ चोर सब चल गेल ओहि प्रातक राति फेर ओ चोर सब आयल तऽ घरवाली कहै छनि आ यौ रुपैआके थैली सब कतऽ रखने छियै आ तऽ से अहाँके हम कहि देब बाड़ीमे जे अमरूद छै ताहि गाछमे कऽ हम टाँगि टाँगि देने छियै आ ओहिपर बिढ़नीके खोता छलै आ तऽ यौ आ तऽ रातिके टाँगि दै छियै आ दिनके खोलि कऽ लऽ अनै छी चुप रहू कतहुसँ चोर सुनैत हैत चारिटा चोर रहए चारू ओहि अमरूदपर चढ़ल जाय ओ एना कऽ खोता पकड़ै कि समुच्चा देहमे लटकि लटकि गेलनि चारू चोर अधमीरू भए कऽ खसि पड़ल बड्ड ईर्षा भेलै हुनकर घरके डाहि देलक गनु गनु बाबू घरके डाहि देलक गनु बाबूके भोरे अयलनि गनु बाबू घर कोना जरि गेल आ तऽ हम अपने रहलहुँ हँ आ तऽ कोना आ तऽ महरैली हाटपर छाउर लऽ जाइ छै आ चाउर दै छै ओहि दुआरे हम से डाहि देलियैए ओ 5 बोरा ओ चाउरके छाउर कसि लेलथि आ ऊपरसँ एतेक बासमती दऽ देलखिन आ गाड़ीपर लादि कऽ बहलमानके कहलखिन चल साँझ पड़ि गेलनि एकटा गाछ लगमे गाड़ी राखि देलखिन आ चारू भाग गाड़ीके बासमती चाउर कनि छीटि देलखिन आ आओर चाउरवला गाड़ी सब जे गेल रहए ओहो सब रातिमे ओतऽ रहल गनु बाबू पतरका चादर ओढ़िकऽ आ अपन पड़ल रहथि एक एक गरिमान कहै छै कि रौ एहिपर जे नीक चाउर छौ देखी केहन बासमती छै गनु बाबू कहै जे आब ई पकड़ेला आ तऽ अपन गाड़ी छोड़ि दही आ इएह गाड़ी लए कऽ भागि चल गनु बाबूके छाउरवला गाड़ी लए कऽ चाउरवला भागि गेल आ जाए थोड़ेक दूर गेल कि गनु बाबू बहलमानके कहलखिन जे उठाउ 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 चलू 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 गनु बाबू घर अयला सब कहनि गनु बाबू लऽ गेलियै छाउर आ तऽ तू सब केहन छह महरैली हाटपर चाउरके छाउरके चाउर दै छै सएह हम चाउरके चाउर अनलहुँ हेँ छाउरके।